नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। एखन अहाँके मॉडल कॉलेजमे सभामुख रामचंद्र मंडल जी के क्लास भेलैए। सभामुख जी, केहन अनुभव रहल आइके क्लासके? सबसँ पहिल तऽ अपनेके मॉडल कैंपसके व्यवस्थापकीय सम्पूर्ण गोटेके धन्यवाद व्यक्त करऽ चाहै छी जे अपने विद्यार्थी सबके हमरा फैसिलिटेट करऽके काज कयलथि। आ प्लस बड़ा खुशी लागल, विद्यार्थियो सबके बीचमे हम पढ़ाबऽके काज केलियै तऽ हमरा बुझायल विद्यार्थियो सब बहुत जादा प्रफुल्लित आओर हम जे विषय वस्तु हुनका सबके टीच करऽके काज केलियै तऽ समग्रमे जे हइ से हमर जे लक्ष्य अपनेके डेस्टिनेशन कम्प्लीट रहल से हमरा अनुभूति भेल। विषय की छलै? कोन विषय पर अपनेके फोकस? विषय वस्तु मुख्य रूपसँ अहाँके शासन पद्धतिके बारेमे हम पढ़ाबऽके काज केलियै, जाहिमे अपनेके राजतंत्र, एकात्मक शासन प्रणाली, ताहिके बादमे संघीय लोकतांत्रिक गणतंत्र, ई तीनू शासन सत्ताके बीचमे की डिफरेंसेस सब हइ, की अहाँके एकर बेनिफिट सब हइ, ताहि सबके बारेमे जे हइ से जानकारी कराबऽके काज केलियै। अच्छा, विद्यार्थी सबके सेहो देखलियै बहुत उत्साहजनक सहभागिता। विद्यार्थी, चूँकि अपने एकटा शिक्षक रहि चुकल छियै, अपनेके आइके विद्यार्थी सब सङ्गेके जे इंटरेक्शन, हमरा बुझाइए जे बीचके गैप तऽ बहुत लम्बा भऽ गेलै। ओना अपने राजर्षि जनक विश्वविद्यालयमे सेहो गेल रही एक दिन। जी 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 विद्यार्थी सबके बीचके एकटा शिक्षक, चूँकि अपने पूर्व शिक्षक रहि चुकल छी, आइके अथी केना करबै? अब हमरा जहाँ तक विषय वस्तु है, अपनेके शिक्षक भेलाके हिसाबसँ पहिनहुँ अहाँके हम टीचिंग करऽके काज करी तऽ विद्यार्थीके बीचमे हम जखन जाइ छी तऽ हमरा अपने आपके फेनो हम अहाँके टीचरेके रूपमे अपने आपके प्रस्तुत करऽ लगली। तऽ विचार यानि विद्यार्थी आओर टीचरके बीचके जे रिलेशन रहै छै तेहे यानि ओहने रिलेशनमे जे हइ से एकरा कंटिन्यू करऽके काज कयली, जाहिके चलते विद्यार्थियोके फील भेल कि हमरा सबके बीचमे एकटा शिक्षके आयल छथि, सभामुख नहि। आ हमरो बुझाइत रहल कि हम सभामुखके रूपमे नहि, एहिठमन एकटा टीचरके रूपमे छी। तऽ टीचर आओर विद्यार्थीके बीचक जे रिलेशन होइ छै, ओहि रिलेशन अनुसार जे हइ से हम अहाँके मानि लिअ क्लास लियऽके चाहे स्कूलिंग करऽके काज केलियै। ताहिमे विद्यार्थी हमरा बुझायल हुनका सबके जे हइ चेहरासँ, हुनका सबके हाव भावसँ बहुत जादा प्लीज्ड, बहुत जादा इम्प्रेसिव, बहुत जादा जे हइ से कहू ने परसेप्टिव हुनका सबके जे हइ से व्यवहार सबसँ बुझाइ छलै। एकटा बड़ा इंटरेस्टिंग प्रश्न आयल छलैए जे मास्टरीमे कनि पैसाके अभाव भऽ गेलै, ताहि बाद राजनीतिमे एलियै। विद्यार्थी सबके तऽ मनोविज्ञानके केना अपने अथी बुझलियै? नहि, सबसँ बड़का बात विषय वस्तुके ही देखल जाउ, पॉलिटिक्सके डिस्प्यूटके रूपमे बुझऽके काज करै छै लोक। पॉलिटिक्स अहाँके मानि लिअ पूँजीके मूल स्रोतके रूपमे जे हइ से व्याख्या करऽके काज करै छै, ओ अहाँके गलत बात हइ। जहिया हम टीचर रही ताहि टाइममे हमरा 3-4 किसिमसँ हमरा जे हइ से पैसा उपलब्ध होइत रहै। जेना हम अहाँके जे हइ से सरकारी इसकुलके शिक्षक रही, ओहिसँ तलब आबि जाय। बोर्डिंग इसकुल हमर अपने खोलने रही, ओहिसँ अहाँके जे हइ से किछु आमदनी आबि जाय। हम टीचरके ट्रेनर रही, ताहिसँ किछु तलब आबि जाय, ताहिके किछु पैसा आबि जाय। ताहिके बादमे हम ट्यूशनिया मास्टर रही, ट्यूशनसँ पैसा आबि जाय। तऽ ओकर स्रोत अपनेके 4 किसिमसँ रहै। लेकिन अहाँके पॉलिटिक्समे लागल व्यक्ति अहाँके जखन अहाँके सांसद भऽ जाइ छै चाहे कोनो पदाधिकारी भऽ गेल, तहने ओकरा तलब सुविधा भेटै छै। अखन अहाँके हम सभामुख छी तऽ हमरा अहाँके तलब सुविधा भेटैए, लेकिन ओकर सोर्स जे हइ से एकटा मात्र सेंटर हइ, अर्थात जे हइ से सभामुखके सेवा सुविधा हइ से हम मात्र अहाँके प्राप्त करैके काज करै छी। तऽ कम्पैरेटिवली यदि देखल जाय तऽ हम अहाँके जहिया हम शिक्षक रही आ अखन अहाँके मानि लिअ सभामुख छी, तऽ अर्थके हिसाबसँ, पूँजीके हिसाबसँ अहाँके ज्यादा पूँजी जे हइ से ओही टाइममे हमरा कमाइ तऽ होइत रहए। लेकिन ई मुख्य बात नहि हइ। ई अहाँके पॉलिटिक्समे लागल व्यक्ति सब जे हइ से देश आओर जनता ओकर अहाँके डेस्टिनेशन रहै छै, लक्ष्य रहै छै। ओ देश आओर जनताके जे हइ से मुख्य आधार बनाकऽ ओ काज करैत रहै छै। पैसा ओकरा लेल जे हइ से कोनो बड़का बात नहि रहै छै। पॉलिटिक्स अहाँके एकटा सर्विस के विषय वस्तु होइ, एहिमे सेवा ही अहाँके जे हइ से मुख्य एकर डेस्टिनेशन हइ। ताहि दुआरे एहिमे जे हइ से अहाँके पैसा कोनो माने नहि रखै छै। कहियो रिटायर भऽ जाइ तऽ फेरसँ शिक्षके दिस जाइ? ओना राजनीतिमे तऽ लोक रिटायर नहि होइ छै, लेकिन कहियो सोचमे कहियो काल, कहियो काल एहन फीलिंग होइत रहैए। जेना हमरा कते एहिठाम रिसोर्स पर्सन सब अबै छथि अपनेके ट्रेनिंग दिअ लेल, सांसदे सबके बीचमे अहाँके जे हइ से कहियो काल अहाँके काठमाण्डूसँ रिसोर्स पर्सन सब अबैत रहै छथिन, तऽ हुनको सबके फील होइत रहै छै। आ हमहूँ जेना मानि लिअ अपन विचार अभिव्यक्त करैत रहै छी तऽ हमरा बुझाइत रहैए हुनको सबके जे हइ से हिनका एहि सेक्टरमे लऽ जाइ की, तेहन हुनको सबके रहै छै। जेना हमसब जे हइ से नियरली 8 गते अहाँके मधेश विश्वविद्यालयमे वीरगञ्ज जा रहल छी। तऽ वीरगञ्जमे एज ए रिसोर्स पर्सनके रूपमे जे हइ से अहाँके लेख के खीमलाल देवकोटा छथि अपनेके, ओ रिसोर्स पर्सनेके रूपमे ओहिठमन आमंत्रित करऽके काज कयने छथिन। एज अ सभामुखके रूपमे तऽ सेहो जेबे करब, लेकिन अहाँके स्पेशली ओहिठमन रिसोर्स पर्सनके रूपमे जे हइ से लऽ जाइके काज कऽ रहल छथि। तेनाहिते अहाँके हम 5 गते जे हइ से अपनेके ओतऽ जा रहल छी के राजविराज, ओहिनो अहाँके कृषि विश्वविद्यालयमे 6 गते होइए जे हइ से एनाहिते मानि लिअ विद्यार्थी सब जोड़े इंटरेक्शन है हमर। तऽ एहि हिसाबसँ जे हइ से हमरा एहिमे बहुत आनन्द अबैए। आ काल्हिके दिनमे अहाँके फ्यूचर की हइ, कथी भऽ सकैए, लेकिन अहाँके टीचिंग जे हइ से सेहो हमर एकटा बहुत फेवरेट कहल जाउ ने चीज है। एहिमे जे हइ से हमर डिवोशन रहैए निरन्तर। धन्यवाद। ल, thank you very much.